राति के 2:15 बाजि रहल और गांधी सेतु पुल पटना में हमसब जाम में छी फसल। ये हमर सबक गाड़ी हैया छथि सब। ड्राइवर के जिंदगी गाड़ी में सुति कऽ पैर कतऽ भाई ड्राइवर सब अहिना केना एते मुश्किल घड़ी में रहै छै। हम अहाँके हाजीपुर में छी आब रुकल, इएह गाड़ी से आयल छियै आइ। सर रोटी हमरा सही में प्रभावित कऽ देलक। देखियौ तऽ कनिया अहाँके एहन रोटी नहि खुआएत जेहन ई भाइजी खुआ रहल छथि। वाह गजब के रोटी बनै छै। लौ की हो देखियौ पवित्र भोजन देलकै बम बम। हम सब पाइ देबे नहि करतियै आ गाड़ी लऽ कऽ भागि जैतियै। बाप रे पटना में घटना भऽ जेतै। ई अहाँके दोसर ढाबा भेटल है। ई कथी यौ? अमन सिंह ढाबा। अलग अलग ढाबा। हाँ देखियौ ढाबा। हाँ केरा गाछ ढाबा पर छै। सब तिरंगे लगेने छै भाई। आ जाली देखी ने लागै छौ कि रामपट्टी जेल में आयल रही हैया गुटको एना बिका रहल छै रामपट्टी जेल में। देखियौ ई हम अहाँके हाजीपुर में छी आब रुकल, इएह गाड़ी से आयल छियै आइ। हैया देखियौ ई अहाँके एकदम ढाबा जे छै मड़वा सेहो बनेने छै। रोड साइड में रुकि गेलियै, एकदम नॉर्मल ढाबा छै कियाकि हमरा सबके समय कम रहै ताहि दुआरे। हे देखै छियै दुनू बैसल छै, एकदम नॉर्मल ढाबा छै। आगाँमे बेलके गाछ छै, बढ़िआँ ढाबा छै। ढाबामे टीवी लागल छै लेकिन नो सिग्नल छै आ टीवी के ऊपरमे घोड़ाके नाल लागल छै भाई। हौए आ ई देखियौ केहन हिनकर किचन छनि से चदरा कटिंग किचन, बढ़िआँ एक नंबर व्यवस्था छै। गिलास सब होइए, कप सब एहिमे रखने छै, बेजोड़ व्यवस्था छै। इसके लैंग्वेज भोजपुरी छै एहिठाम एकदम गर्मा गरम। अमन सिंह जी के नाम से छै ई ढाबा। ये सट सट एकदम कारबार चालू छै। होतै चालू भऽ जेतै ने? आ विश्वास है प्रशांत किशोर कोई जीते अपन दारू चालू होगा। नीतीश कुमार हटना बहुत जरूरी है। बहुत जरूरी है ने? अब की बार नीतीश कुमार पार। ढाबा वाला सबको बहुत नुकसान हो गया नहीं भैया? रो रहा है सब। यही अभी दारू चालू होता तब दारू बंद कहाँ है? मतलब ब्लैक में बिक रहा है, व्हाइट में बिकेगा तो आप लोग का फायदा होगा। दारू माफिया लोग करोड़पति हुआ है और जो अच्छा आदमी था वो गरीब हो गया। पिया 2500 में बेच। आ ओपन पकड़ा जाइएगा तो गर्दा छोड़ा देगा पुलिस वाला। तो पहले जेल तब बेल और फिर से वही खेल। बढ़िया मजेदार आदमी छै, एकदम सही बात कहलखिन है जे दारू बिकाइ तऽ छै। हम तऽ नाटक छै एकटा। रोटियो बेजोड़ बना रहल छै, अपने जेहन छथि गोल मटोल भाईजी रोटियो गोल मटोल दै छथिन एकदम। रोटी जब बनेता एहन शानदार बना रहल छथि। देखियौ केहन फूल के रोटी छै, देखियौ वाह गजब के रोटी बनै छै। कनिया अहाँके एहन रोटी नहि खुआएत जेहन ई भाईजी खुआ रहल छथि। एक चीज अच्छा लगा जो आप लोग एकदम गर्मा गर्म खिला रहे हैं, तो कोई जो बैठिएगा टाइम देना होगा 10 मिनट, खाना फ्रेश बन के मिलेगा। हाँ ये नहीं जो बना के रखा हुआ है, वो वाला किचन में हम लोग बना के नहीं रखे, कुछ भी बना के नहीं रखे हैं। जो आप ऑर्डर दीजिएगा बनाएंगे और खिलाएंगे, सो वाला बात बनेता खुएता। सर रोटी हमरा सही में प्रभावित कऽ देलक। देखियौ तऽ बेसी उधिया गेलखिन गप पर, पचैक गेलनि। बहुत बढ़िया हल्ला था वो जो ये बात बोला ना, बहुत लोग उससे बोला जब नहीं वोट देंगे, गड़बड़ा रहा है थोड़ा थोड़ा। नहीं समस्या यही ना है। वो कहा कि भाई हम जो है सो जब तक 100% नहीं होगा सरकार बनेबे नहीं करेंगे, नहीं बनाएंगे तो 100% तो सरकार नहीं बनेगा तो परेशानी है ना। जैसे एकटा उमर लागल छै लोहिया लग बौआइ छै। आश्चर्य। अरे पहला पर हम बटन दबाएंगे जिस पे नीतीश को नहीं देंगे, लेकिन नीतीश को छोड़ के किसी को दे देंगे। वाह ढाबा वाला भैया तमसायल छथिन, माफिया लोग बढ़ रहा है इसी के वजह से। उससे मतलब नहीं है कोई बढ़े, पर मान लीजिए कि जो हो रहा है सही नहीं हो रहा है। सही नहीं हो रहा है तो आपके ही हाजीपुर वाला जगह पे नहीं वोट होगा ज़्यादा नीतीश कुमार को? ये हाजीपुर हो गया ना। वैशाली। वैशाली में वोट नहीं ज़्यादा मिलने वाला है। है जियो भैया, यहाँ अगर दू आदमी चलू हैं आ ई जो पूरा खानदान आयल छी तही पर बैस जाउ। की बनबै छी यौ? यौ तंदूरी बनबै छियै? बनाउ बनाउ, बहुत बढ़िया। कथी बनेलियै यौ? क्या बनाया भैया इसको, क्या बोले? तंदूरी। देखियो आब की खुआबै छथि से अपना मोनसँ बनेला है। लो यौ देखियो, पवित्र भोजन देलकै बम बम। लेर नहि चूजा मुँहमे से, जल्दी खींच। एक्स्ट्रा ना देखियो भैया, खाना में अचार, प्याज, मिरचाई, नून, ई तंदूरी आ रोटी। लेकिन जे कहीं गाड़ी सबमे मुँह सुखा जाइ छै बैसल बैसल ठंडा के। और तो जो पूरा सकरी गेला। हे बड़े बढ़िया बने यौ। राति के 12 बजे हमसब हाजीपुर में बेसी नहि प्याज लाबऽ के चलि गेलहुँ उपजा बना सीख है देखबै श्रमजीवी। हाँ बढ़िया गाना बाजि रहल है। जय हो। भोजन भात भऽ गेलैए। आब पटना लेल निकलबै, भैयाके रेलवे स्टेशन पर ड्रॉप करबै, ओकर बाद किछु सामान छै से लेबै आ सीधा घर। रातिमे आबि जाइके छै, रुकैके नहि छै। अहाँके NH 27 जे सिलीगुड़ीसँ आबै छै, सॉरी पूर्णियासँ सीधा पटना। तऽ हमर पटना छै, हमरा सबके आब निकलैके। इएह गाड़ी छै अपन सवारी और ड्राइव आब अपने करबै। आब की छै जे ई चलि गेला पाछू, एकर वजन कम भऽ गेलैए आ हमर गाड़ी हम भऽ गेलियै ड्राइवर। तऽ मालिक आदमी छथि। चली भाई। रेडी। दुर्गा माधव गणेश गणेश सिद्धार्था गणेश कथी कथी कहै छै से सब गणेश। चल भाई। ओ टोल प्लाजा, ई दोसर टोल प्लाजा है जे पटना के रूट पर पड़त। दू ठाम अहाँके टोल टैक्स देबऽ पड़त अगर अहाँ 4 चक्का 8 चक्का 6 चक्का कतहुसँ आबि रहल छी। आ मोटरसाइकिलसँ छी तऽ साइडसँ निकलि जाउ, कोनो दिक्कत नहि छै। देखियौ अहाँके ई अहाँके छै इम्हर। भाई आप पैसा पर फुचुक्का मारते। देखियौ भैया आबि गेलहुँ पंप पर, आबि गेलहुँ हेँ। आब आब पटना आबि गेल छी, 10-12 किलोमीटर पटना हेतै एतऽसँ। बड़ी सुन्दर पेट्रोल पंप छै, मुँहसँ सुन्दर पेट्रोले पंप छै। घर्षण नाम छै। हाँ घर्षण जी। हाँ हाँ। सॉल तॉल ओढ़ि कऽ गीत सब गाबै छथि ई सब। जय हो। हम सब पाइ देबे नहि करतियै आ गाड़ी लऽ कऽ भागि जैतियै। बाप रे, पटना में घटना भऽ जेतै। ओ गांधी सेतु पहुँच गेलहुँ हेँ। गांधी सेतु पहिले जेना जाम रहै छलै तहिना जाम है। ओहि दिन हमसब सटसँ निकलि गेल रही, आइ लेकिन जाम है। कारण की छै से नहि पता, लेकिन जाम छै, भयंकर जाम छै। सेतु अहाँके जाम है, देख सकै छियै पुल पर। आ लागै छै ने गाड़ी घिचैत रहै ट्रक, देखिए ने। लेकिन अलग अलग छै दुनू। लागल छै, टोचन लागल छै। बेसी नहि सोचब अहाँ सब, अलग अलग छै। सेतुसँ जाम खुलैके नामे नहि लऽ रहल छै। लम्बा चौड़ा जाम छै, खुलैके नाम नहि लऽ रहल छै। हाँ देखियौ भैया, मक्खन बंद करब। भयंकर जाम में फंसि गेल छी। राति के 2 बजे गांधी सेतु पटना, भयंकर जाम, लम्बा जाम लागल छै, एकदम भयंकर लम्बा। हम सब एहि गाड़ीसँ छी, एकदम लम्बा जाम छै। ओ लेन पूरा क्लियर छै। राति के 2-2:15 बाजि रहल अइ और गांधी सेतु पुल पटना में हमसब जाम में छी फंसल। बस कनी देर के काज रहै, 15 मिनट के, ओकर बाद फेर वापसिए छलैया, लेकिन करीब 1-1.5 घंटा से पुल पर जाम में छी। ये हमर सबक गाड़ी हैया छथि सब सुतल। ड्राइव हम अपने करै छलहुँ हेँ। जिनकर गाड़ी छै ओ थक आ गुटखासँ घिनेने छथिन। हम तऽ खाइ नहि छी, लेकिन ओ घिनेने छथि। 2 घंटा के बाद जाम छूटल है, 2-2.5 घंटा के बाद। सब सुति गेल रहे, सबके उठायल गेलै। जंक्शन लेल बौआ रहल छी हमसब रातिमे। हाँ हाँ, पूर पटना जंक्शन। पटना जंक्शन हैया हनुमान मंदिर प्रसिद्ध, बिहार के सबसे प्रसिद्ध हनुमान मंदिर। और पाछा छै पटना जंक्शन, लेकिन हमसब नहि जायब। ई देखा देलहुँ, पहुँच गेलहुँ। लेकिन बलजोरी घिचैत तिरैत क्यों पहुँच गेलहुँ हमसब घिचैत तिरैत पटना जंक्शन। भाई साहब पटना जंक्शन अब हमसब विदा। में 4 बजे राति में लोहा लादि रहल है। मेट्रो स्टेशन एकटा। आब अहाँके रातिमे एखनो देखा गेल तऽ देखा देलहुँ अहूँ सबके। आब हमसब भागब जल्दी, कियाकि कहब बादमे, पहिले क्रॉस करऽ दियौ। कालमे जहिना जाम भेटल रहए, अबै कालमे तहिना फ्री छै। देखियौ, हम सरसरा कऽ निकलि रहल छी एकदम गांधी सेतु। एखन देखियौ कते खाली छै। अखन दुनू कात खाली भऽ गेलो भाय। हँ। लेकिन ई कात तखने से खाली छै, ई वाला बिजी नहि रहै। आब अखन नहि कहल जाय तऽ पूरा क्रॉस नहि भऽ जाय, लेकिन सटसटा कऽ निकलि रहल छी। अखन रातिके अहाँके 4:45, भोरका भऽ गेल, 4:30, 4:45 भऽ रहल छै। हमसब आब रुकबै नहि, सीधा घर। ई पानि जाइत कालमे बन्द भेल पटना आओर नहि पटनासँ घर आबै कालमे। कंटिन्यूअस पानि भऽ, जेना बरसातके मौसम रहै, भयंकर पानि भऽ रहल छै, एको बेर बन्द नहि भेलै। ई चलबै चलबै थाकि गेलहुँ हेँ, तऽ आब कनि भाई हल्का रेस्ट मार दे, हाथ सोच की तकर बाद फेर हमसब निकलब। हुनका तऽ छोड़ि देलियनि, आब हम दुनू भाई। ठीक छै ने? ड्राइवर के जिंदगी, गाड़ी में सुति कऽ बिता रहल छै। पैर कतऽ छै? भाई, ड्राइवर सब अहिना केना एते मुश्किल घड़ी में रहै छै। राखि दियौ, बंद कऽ दे वीडियो, किछु आ जेतै।